गेलै तऽ हम ससारा लगबौ मतारी पर गेल तऽ यहाँ ससारा तक। लगबौ आना। ससारा लगबौ मतारी पर गेलै तऽ अते दिन तऽ नहि ठूसै छै ठूसि देबो आना आ, आना, आ, देख, देख, देख। आना, आ, ऐ, देखी आ, गई आइ होइए जाय होइए जाय आइ होइए जाय देख गई बाप रे दुनिया के लोग सुतलै उठलै राम राम कहलकै गेलै काम धंधा में आँय आ ई छौड़ा निकम्मा जे घर में पड़ल रहै छै कोनो काज नहि खाय के आ चितान भेल सुतऽ के की जाने गेलियै भौजाइ खाना छी, बनि किछो गेल? बजबै तऽ ये खाना तऽ भोरे बनेलियै हाँ अहाँ जाइ छी तऽ बाहर भीतर घुमियो के अबै छी हम्म। आ ई ढिंढा की करै छी खा लै छी आ फेर सुत रहलै मुँहो नहि धोइ छै बाप रे बा कुल्लो गलाली करतियै ने आँय देखै नहि छै तैं दुआरे दिन पर दिन केहन भेल जाइ है दिन पर दिन केहन भेल जाइ है ने नहाय है ने मुँह धुए तऽ देखै छै कारी कलोट भेल जाइ है दिन राति दुनिया के लोग उठलै सुतलै उठलै गेलै काम धंधा करै ला काम धंधा तऽ दूर के बात है देखियौ खा के फेर सुतल ही ओनाहिते सुते दही सुते दही ओकरा फोप काटे दही गहूँम पीसे लै गहूँम पीसा छै हम लऽ के जइयै फटक बना के धऽ देने छी कि लऽ के हम मिल पर जायब कहाँ गेलै छोड़ा के उठा ने कहाँ गेलै देखै अभी कुम कर तोरा नींद टूटलो हन खा के आँय? सुतल छी खा के तऽ अलसा जाइ छै नींद गहूँम आबि जाइ पिसाबै छै ला की? मिल पर दही कर आब देखा अभी हम उठबे केलियै कनि घूमे फिरे जाइ छै हम अभी नहि जेबै गहूँम पिसाबै। अखने नहीं उठली उठल छलियै ठूस के फेर सुतलियै तऽ नहि खाब अहाँके मन रे गहूँम पहले पिसा दी ना आटा रहते घर में तब ना खेबी रोटी ओ कहलियै ने लाज होइत रहै गहूँम लऽ जाइत में बुझल ओ, कहै छै, लाज लाज लागै। खरीद तऽ खरीद खाय में लाज कहाँ होइ छै खाय में लाज ककरो होइ छै खाय में किया लाज होतै आँय नहीं कमाई छियै नहीं कमाई छियै तऽ खाय में लाज होइए नहीं होइए ना तऽ भैये कोन कमाइ है आँय? आँय भैया नहीं कमाई छी तऽ ओकर नौकरानी मो घर के मो- काम काज खटै करै छै छियै कि नहि करै छियै कनि मनि तऽ हमहूँ कऽ दै छियै घर के काम कनि मनि कऽ दै छी जो चुपचाप गहूँम के बोरा उठा जो दही मिल पर देखा कहलियै ने हमरा गहूँम नहि होतै लऽ जा आ अपने तीन लऽ जा दिन से बुझला? गहूँम बना के धयने छियै आ से ही नहीं जाइ छी लऽ के आइ को एको अथी तोहर देह नहि सी रही ना। आइ कुमार बार छी नहि काम धंधा करै छी नहि कमाई खटाई छी आ बियाह जब कऽ देतो बाप तऽ कतऽ से कमा के खेबही आइ ने काल्हि कमेबे करबे कि कमेबे नहि करबही। कमेबे बहू एतो तऽ बहू के लऽ के उड़ल घुरबी यहाँ से ससुराल आ ससुराल से यहाँ आ कमाई में एना जेना नहीं काम चले कोढ़ी वाला बनि है। जाइ। किया नहि चलते जब भैया बैठ के खेतै चलि तऽ हमहूँ गेल से बैठे के चलि खेबै गेल, आब नहि बुझलियै? चलऽ वाला है। ओना नहि होय वाला है रे हम बैठ के कथी ला खेबै हमर बहू खरे घर में खटे तऽ बैठ के खाइ छी हम नौकर तू नहि बहू छी। के लऽ तऽ बैठ के खेतू कथी के झगड़ा छै ओ कनि खा के हम सुति रहले वएह ला बजे है की बात खा के छै? खाली पड़ल रहे है भोरे उठै छनि भोरे उठै छनि आ मुँह नहि धोइ छै ने पैखाना जाइ छै ने किछो कुला गोला नहि करै छै भरि दिन खा लेलकै ने फेर सुति रहलै हँ आ 3 दिनसँ गहूँम बना कऽ धैले छी मिल पर लऽ जाय लए तऽ आब कहै छी तो लऽ के जाहू हम लऽ के जइयै बुढ़ारीमे ही लऽ के जैथिन यानी तोरा दुनू के एतबे काज छौ अहूँके रे, सुनैये बा। घर केना चलतै ताहिके लेल जे है से दिन राति सोचैत रहै छै जे घर केना चलतै ओ अभी पूरा जिंदगी बाकी है आइ निकालि कमेबे करबे बुझल देखियौ ओ। पूरा जिंदगी बाकिए छी बल रख बचा के यानी काल्हि के भरोसे तू खेप रहल छै नहि तऽ की करू अभी कोन काम है जे करिए काज गहूँम के दही कमी ना छै काज के कमी छै कहलियै ने गहूँम कहि दो आबे ला गहूँम देबै हमरा लाज होइत रहे केना दुनू बाप रे। माथा पर लऽ के जाइत रहै लब कनिया है हाँ, खाय में लाज नहीं होइ छै खाय में लाज नहीं होइया हंसैत रहे हमर दोस्त महिम सब सबटा ई बुढ़वा चबस्सी देन है ओकरा बुढ़वा चबस्सी देन है हम नहीं तऽ खियाबो ना बैठा के हम हमरा नहीं रे कोढ़िया तऽ तोही कोन कमाइ छै ए तऽ हमर बहू काम आँय? करे ना हमर साथे हमर तोहर बहू काम करे हाँ, तऽ मोटका बियाह- मोटका रोटी जे बना बना दाइ के खिबै नौरी है, गरम रख गरम। बियाह कऽ देलियो बियाह कऽ देलियो मौगिए के कमाइ लए। दाइ दाइ नौरी रखथुन ना रग हाँ। टूट जतन पाइ देबा में हां रे ओ तऽ घर के लक्ष्मी छै तो करै छै लक्ष्मी छै तऽ हम कहै छी लक्ष्मी छै गोस्सा करब। तो की करै छी हम हाथ बटाबै छियै हाथ बटबै छी बाहर जाके हाथ बटबही ना जैसे दूटा रुपैआ ओ एतै घर में हम करिए अरे चूल्हा सबटा पौना, हम- ई बाहर सब पैसा कहत तऽ रहे रहना। कि तोर बड़का भाई कमेबे नहीं करे तो तू केला कमेबे हाँ। बताओ ई सबटा बैठ क्या के खेतै दाल तऽ हम बटवा किया के नहीं खेबै है। बैठ के? बड़का भाई इहे के तऽ मौगी सिखबै है। खटै छै तोरो मौगी खटै छौ रे तोरो मौगी खटै छौ तोरा तऽ बियाह कऽ देलकै तब ने खटै छै हमरो बियाह कर देतै तऽ खटतै जे सार बियाह कऽ दियौ हाँ, कऽ आँय? बियाह कऽ दियौ तोरा कऽ दियौ। आँय? कि आब जवान नहि होले कऽ तऽ देबै एकटा तऽ के भरि जेतै। एकटा के तऽ कऽ देलियौ से कोढ़ि जकाँ घर में बैसल छौ तऽ सएह आँय? बुझाउ जब उ बैठल मौगी रहै, के पक्ष लै तऽ ओकरा छै कऽ देलक तऽ हमरो कऽ दऽ ई बुढ़बा चार रंग के बोली बोलै हाँ, छौ सब मौसा। रंग के, चार कमिया रंग के नहीं। बोली बोलै छौ ई। हम ही चारि रंग के बोली इहे बजै छियै। सिखबै है ई अगर बेटा के शासन दबान करतै तऽ किया नहि नहि जेतै काम सिखबै धंधा ई करतै काज नहि करै छै तब ने छोटका ई देख नहि के करै छी तऽ घर उठाने छी ने आँय? हम करै छी ना ककरा हाँ? कमाइ पर ककरा कमाइ ककरो पर कमाइ पर दाइ नौरी रखै छी ओहो 10,000 के महीना लै छै बर्तन धो धो के अलग कपड़ा धो के अच्छा अलग तू चुन्नी दाइ लिपा के नौरी अलग। छहक हाँ? हैं? तऽ जोड़िए ले तोरो पाइ दिअ हम हम सब कमाते हम इनका नौकर छीन बा कमाइत कमाइत रग टूटि गेल रग टूट गेल हमी दुनू प्राणी खाइ छी जे रग टूट गेलै ना ई दुनू जना बुझा उन्नी फूस भैया भैया कम कुछ नहीं करिया जे, कमाए है कछबी बाबू वाला कमाए है तो दुनू गोरा खाइ छी कछबी वाला नहीं कमाई छै तऽ कमाइ छै तऽ कहबे सब ने दुआ। तू अकेले कमेबा उ केहन नहि पति कमेतै था तू हो किया गेलै नहि कमाइ छी उ नहि कमाइ छै नहि कमाइ छियै वाह वाह ओकरो पठाबऽ तऽ हमहूँ जेबै काम काम करे ओ नहि कमाइ छै तऽ तोहू नहि तोरो कमाइ मोगी ने खटै छौ अरे हमरा तऽ बहु भऽ गेलै हमर तऽ दिन कटि जेतै लेकिन तऽ सएह बुझ तोरा बहु भऽ गेला तोरा तैयो तऽ नहि काम बहुओ करै नहि छौ। होतौ नहि कमेबी तऽ बहुओ नहि होतौ हमरा तऽ नहि बहु है घट के तऽ बुलि के चलि जेतौ अहिना करैत रह बौआ बुझली ना गाम वाला सब अहिना ताली बजेतौ जे भने घंटिया के दुनू बेटा बर्बाद तऽ होइ छै। गार्जियन के ढिलै छै हाँ। गार्जियन के ढिलै छै ताली गार्जियन की अगर बजेतै? टाइट रहतै तऽ की सब करतै दुसैत रहे हमरा कि तोहर बड़का भाई बियाह कऽ के घरे में खाली बैठल रहे नहि कमाइ छलै कहलियै सुनै छियै एकर बोली सुनै छियै सुनै छियै बजबे एहने करतै एहने ना। बात पर ना तऽ चाल पर आँय? थापर फोड़ देबू बजबे करतै ना बुझले? हम उचिते बात न बजै छियै नहि कमाइ तऽ कहते ए ने बुढ़बा, बड़ा तोरा गरान लगै छै तो लेके अलग रह दूरा पर खिचड़ी हाँ बटै। सबसे नीक रहत सबसे नीक अलग रहू। हाँ अलग रह अब बता गधा अब के ये जे लगो हुकुमत जे शादी ने बियाह भेल एकर मतलब छै शादी में बियाह जे भेल। अहाँ मन में ई बात रखने छलहुँ हँ जे अलग भऽ जाय आर नहि तऽ की हम अलग जादे तलग- नहि झेले वाला छियै अलग तलग अखन नहि होइ के छै तऽ कहाँ गहूम के मटरी उठेतै आ माथा पर गहूम लदतै? के कामो मटरी। धंधा नहीं करतै बैसल बैसल खतै लाज बुढ़बे के होइ है छै। बुढ़बे के माथा पर दी मटरी अखने उठा। बियाह कऽ देतौ तऽ कहै छै छेड़ा लगबै धिया अच्छा पुता बाबू नहि लऽ जेतै बुझला हम ही आबै छियै कनि घुमि के तऽ हम दऽ एबै मशीन लेकिन तू घुमिए जाके के गहूम पहिले पिसा दही हाँ। बुझली ना आ कतौ काज खोज चलिए, खाना लाउ, ओ तऽ खाना कोरि छै एना रहतै भरि भरि खेतै काज हम तऽ कमा खोजबे कऽ करैत अनबै रहै छियै। धक्का पैसा ओकरे देखा देखी तोहू नहि कर देख हम तऽ कुमार बार छी तऽ मानि लऽ हम कनि बैठ खाइ छी कुमार बार छै कुमार बार छै कमेबा नहि तऽ बियाह कतऽ से हेतौ है तऽ धरा दे ने कतौ काम हम तऽ कोनो काम कऽ सकै अच्छा छी हम ही धरा दियौ हैं कते जगह खोजबै धिया नहि पुता भेटै रहै छै ने नहि खायल होइ छै तऽ माय बाप अपना हाथसँ मुँहमे खुआ दै छै काजके लेल नहि माय बाप छोड़ि दै छै काज काज लोग अपने खोजै छै जहाँ खेती पर जाहक पहिले हम कनि आबै खेती छी पर जाहक दोकान सामान सब घर आइ खाली मिल जाता है न किछो एक है सुनू सुनू अहीं एतऽ जाइ छली हमरा तऽ हाँ। कथी लए जाइ छलियै बौआ पाइ लाबे पाइ लाबे हाँ। तऽ पाइ सुनू एगो चीज रोज रोज पाइ खोजबै तऽ पाइ कतौ धयल छै रोज रोज खोजबै ने हमरो काम धंधा छियै वही के काम धंधा अरे तऽ एना जे बोलै छियै अहूँके काम धंधा है अहाँ परसुखिन घरे गेल रहियै परसुखिन। तऽ कहली अहाँके जे हम एक महीना में पैसा देब तऽ रोज रोज जे पाइ खोजबै तऽ पाइ कतौ अहाँ राखल पाँच छै, साल से के कहू डेट ने लेबै तऽ हम पहिले। पाँच साल आँय? तक रुकल रहब जा, पाँच साल के हम डेट से लेबै नहि तऽ जानब कतऽसँ अखन। देब लऽ कऽ? आइ हम नए कि छए कऽ देब हमरा पाइ लाबे नौ छओ अहाँ किछु करबै नहि करबै पाइ अभी नहि देब बुझलियै अहाँ हम ब्रते ले खींच कऽ लेबै रहब ने, आइ। चमड़ा खींच लेबै ने। आइ जे- आइ लेकिन चमड़ा पैसा के खून अभी घीच नहि कऽ हम देबै। पाइ लेब। के हाँ। अच्छा तऽ खींच लिअ आइ अहाँ खींच देखू लिअ ने ने पाइ दऽ दै छी। बाबाजी के एना बेल हाथ करबै- हाथे गेल एना आँय? करबै तऽ एकटा पैसा नहि देब एक- कथी बाबाजी के अहाँ अहाँ जे दिन नहि लेलियै देबै। सुनू ने अहाँ जे दिन लेलियै हाँ। तै दिन बेल नहि रहै बाबाजी के आइ बाबाजी के बेल भऽ गेलै हाँ, आँय? अहाँके अपन- पाइ लेलहुँ, तुरन्त अपन दऽ देलहुँ। दिन हमर भेल पाइ तऽ तऽ धऽ कऽ अहाँके झुनझुना बेल भऽ झुलाइए गेलै ने भाषण करै छी चुपचाप खाली। पाइ लाउ आइ। सुनो माँ नहि कुछ बोलै छथि लेकिन हाँ। अहाँ जे बड़बड़ाइ ए, छियै नहि माँ- दे पाइ लऽ कऽ माँ एकटा हमर मर पैसा जेतै ने नहि तऽ अहाँ देब। पाइ आँय? बचा लेब। माँ तऽ नहि देखैमे बजै छथि। बूढ़ धिया पुता हाँ। बात बोलै छथि बूढ़ ए, सन अपने के। कोन जवान छी एकटा तब के छौड़ा बात बोलै छी पढ़ाबै लम्बा छै सन के। जवान छी चुपचाप पढ़ै हमरा पाइ लाबू, हम हिस्ट्री बायोलॉजी कथी? नहि जानी। हिस्ट्री बायोलॉजी नहि जानै छियै तऽ पाइ नहि भेटत नहि देबऽ नहि चल देबै चल अहाँके। में कपार कान फाड़ के देब। जकरा कपार हाँ। कान फाड़बै से अहूँ के फाड़ि देत अहाँके की बुझाइया उल्टा पाइ लेले छै, उल्टा सीधा जोड़ी गर्दन करबै। पकड़ि ले सीधे आ हाँ। खींच कऽ आ फेंक तऽ देत तनी की करबै मोकाबला अहाँ से कऽ कऽ कहू देख ना। लेब अहाँ। कामला कऽ कऽ देख लेबै कहै छै मोकाबला मोकाबला। करै है खाली पाइ ले भाषण कऽ, उल्टा करै है। पाइ ले कऽ, उल्टा आँय? सीना जोड़ कऽ ना, बोलै सीना जोड़ी तऽ करबै ना अहाँ एहन भाषा अखन अखन कहाँ काला छै? दिन के रास्ता किया कटलियै हमरा अखन, घरमे सामान ए, लेने छै, दोकान तऽ ला, अहाँ भए तऽ पाइ ला, लगाउ ना। पाइ ला, ए, तऽ ले पाइ ना। ला, पाइ ला, बगली सिया ला। लिअ, बगली मे भरि लिअ ना, तनिक झोरा मे भरि लिअ पैसा। बाप रे, कमा कऽ देले सब अहाँके पाइ नाना, अहाँके नाना दऽ गेल रहै हमरा से लेने रही ताहि दिन। हमर दादा दऽ गेल नाना रहै, देले तऽ बाबा के नाना पाइ दऽ दऽ गेल रहै, देल। भाषण अहाँके करै बाप है रे कमेले से देल। बाप रे बाप बेईमानी केना तऽ अहाँके पास के बेईमानी के नेता अहाँके या हमरा मारे किया ला कहत? पड़ल आइ मुँह केओ पर नहि लात देत जूता तू खायब पैसा। पाइ लोक देत इएह मुँह पान खिबै इएह मुँह जूता खिबै छै। मारे लाश पड़ल बुझलियै केओ ने? नहि एको रुपैआ ए, देत। हमरा के नहि गाम देत बेईमानी के अहाँके नहि केओ देतै घमंड पर एहे चल से नहि केओ नहि निकलल दैया। खाने पुते कखन जाने टूटब पुते। देबा पुते हाँ। हम छियै भोला बाबा के भोजन कखन उतरि जायत से केओ नहि बाप रे जोड़ै छै से बुझै बाप, छियै पहिले तऽ उल्टा ई बाबाजी के कलमा बाबाजी कऽ के देथिन तहन काम हम पाइ करै है, छोड़ भात देबै। दाना दाना पाइ के छोड़ उकाटथिन। देबै। हमर जेना दादी नाम आलखिन बोगला हँ, काल के हमर बोगला नानी रे तोर, आलखिन। तू किया ऐ, टेर? तऽ तू रे हम हमर तोर- से टेर, तू हमर भात गोतिया खाइ दे पाइ आज की छै। आ तू हमर ऐ, के? तू गोतिया हमर दे के? की कर तू तू हमर पाइ के? ला, तू हमर पाइ के? ला हमर। बियाह छै ऐ, कि कोन पाइ छै ला। कि कुटुम छै के छै ए, हमर घर पर हमर चढ़ाइ लेने करबो। रहै ताहि लेल घर पर चढ़ाइ करबो, अच्छा, नौकर नहि बना कऽ कटेले रखबो। तहिना रे ए। कहलकै जे अपने उखड़ि जेबै पाइ बुझली दे, ना? चुपचाप पाइ ला हमर ल ले ना नमरी ले ना नमरी नमरी ले नहि लेबै लेबै। सिया ले बगली है, पाइ काका नहि तऽ के तोरो नतीजा कऽ देबौ। तोरा दऽ तऽ एलियै हन। भोरे भोरे मुद्दे खराब कऽ साँझ देलक में पिसा कतऽ गेल छलौ अरे की कहै छै, गेल छलै मशीन पर कनि गेहूँ दै लए, हँ, पिसबै लए। मशीन मशीन पर गेहूँ दै लए? अरे नहि दऽ एबै ने तऽ हमरा घरमे हमर भौजाइ ने हो, हँ। खाहू लए नहि देतै। खाउ ला नहि देतै? 400 कैसा देह ले कऽ घुमा छो आ कमाबो नहि तऽ बियाह शादी होतो? आँय, एहन एहन बात जे भाय भौजाइ बच्चा हमरा आरके बच्चा तऽ नदी पोखरिमे डूब कऽ मरि जेतै। रे की करबै, हमरा स्थान पर तू रहबी ने हमरा तऽ तू स्थान- एनाहिते करबीही। तू बुझलही? दुनू भाय से सौ दुनू भाय साड़ी पहन कऽ घर के काम करो, भौजाइ कमैतू। रे, एहन किया बजै छै? कमेबे करबै रे। शरम नहि होइ छौ? बुढ़वा बाप कमा कऽ दुनू भाय के खिबै छै, पेट पोसै छै रे। हाँ तऽ इएह बात हमरा बड़का भैया के किया ने कहै छी जो बैठ के खाए, बियाहो कऽ लेने आ बैठ के खाए। तऽ बड़का भाय के तऽ बियाह हो गेलै, तोरा बियाहो शादी नहि तऽ हो। सएह बुझी, हम कुमार बार छी तऽ आओर किया ने बैठ के पूछ खाए? तो अगर घर तक कोन काम करै छै तऽ की कहबो जे ओ चूल्हामे जे छै गहूँम पिसबै छियै। नहि कहबै, सब काम आबै है। सब काम आबै है। हाँ। आ कहतै कऽ कऽ बताबू तऽ देह तनी रोगी बन जेतो। ए नहि काम करै रोगी छै। बनि जाइ है। नहि। तोरा आओर कहलियौ अच्छा बात तऽ तू आर जेहन जेहन बात तोर भाय भौजाइ में हमरा आरके बतेतै की से की करते रहे। अखनिये से हमरा सोचै छै केना दू पाइ की कमाइ। मतलब तोरा मन हम भाय भौजाइ से झगड़ा करू? भाय भाय भौजाइ से झगड़ा नहि, कमाई बात तोरे ने आगे दिन काम देतौ कि ई गाँव तऽ समाज बात सही हो कि कमेबे तऽ हमरे तब? कामे खोजै छी रे, काम नहि भेटे है तें नहि। बाप रे, दुनिया में काम के लल्ला छुछी लाग गेलै। तऽ हौ, तोर पापा के बात कर ने, काम उम है तऽ दिलवा तू ने। कह ने, हम 2 मिनट में हम काम धरवा देब। तऽ सेहो कर। हाँ। अगर मिल गेलो काम ना, हाँ। तऽ कही पापा के जहाँ काम करे हो, हाँ। हम करबे काम। हाँ तऽ हम काम धरवा देबो, कर आ दू पाइ हाथ में रखा तब हाँ। बियाह शादी होतो, नहीं तऽ कुमारे करखा चूना लगा के फुकाई। नहीं रे, काम करबे रे। हाँ। हमरा पैसा के जरूरी आ तेहन तेहन हमर भौजाइ बात कहतो ना कि मत पूछा। देखी, आइ अबे खा के कनी सुति रहलियै हन, बुझी बहुते गाड़ी देलको। हाँ तऽ तकर बाद- बजतै ना, ओकर तऽ दूल्हा है पीठ पर, तोरा के हो बाबू? दुल्हा है पीठ पर तऽ ओकरा किया ने बात कहते? ओहो कहाँ कमाई है? तऽ उ आब अलगो जे भऽ जेतै तऽ उ दुनू प्राणी सोचतै, तू केकरा लए सोचबे हैं? तऽ सएह बुझी, हम फ्री फंड छी, हम किया सोचब फ्री कुछो? फंड छी, अकेले जिंदगी भर रही घा। तू अभी बच्चा छी, पढ़े लिखे छी, नहि बुझै छी तू ई सब बात, बुझलही? अखनिये से हम सब किछु जानै छियै। नहि तऽ तू कमाइ बुढ़बा तऽ भऽ बैठ गेलै। कऽ बुढ़बा भऽ अच्छा जो, गेलै। कनी पापा से बात करबे हाँ तऽ करियै, जा, बुझलही? काम धंधा करा दम। भेँट केला भऽ गेलै, कए दिन समादो भेजलकै लेकिन नहि गेलियै। आइ कऽ लै छियै भेँट। कनिया, कनिया ये। ए दीदी, गोर लगै छी। खुश बैसू। रहू, बोलबो नहि करै छी। देखियौ, बोरा सब दूरा पर धोइलियै। अच्छा, कोनो बात नहि, अपने घर छै। अहाँके घर हमर घर नहि भेलै, हमर घर अहाँके घर नहि भेलै। जाइ छलियै गली दने, बुझलियै? समाद दै छियनि कहियो, अबै छथिन कहियो। तऽ देखियौ कनिया, काम सब फुर्सत हेतै तखन ने एबै। हँ, इहो से बात। कहू ने, बहुते काम। आब सुति कऽ उठै छियै बुझियौ तऽ बौआ सबके स्कूल ट्यूशनके बेर रहै छै, बूढ़ा से पूजा पाठ करै छथिन, तऽ बुझिते छियै सबटा करऽ पड़ै छै खाना हँ, से पीना। तऽ ठीके कहै ताहि छी। लऽ कऽ तऽ ठीक छी? एली ए ने? ठीक की रहबै, माथे ठीक नहि छै तऽ की ठीक रहबै? की भऽ गेल? कथी लए माथ दुखाइया से? ओ सरधुआ जे छै हमर देवर हैं, हाँ। चाँर चैला भऽ गेलै। आब तऽ पढ़ियो लिखियो लेलकै तऽ कमैतियै खोटैतियै ने। तऽ कमेतै नहि? कए दिन आ के बियाह कमा कऽ के देतै तऽ धिया पुता जन्मतै तऽ सब दिन बुढ़बे कमा के खुअतै? नहि। हमरा घर वाला के कहै छै तो नहि कमाइ छौ, ओकरा जतबा होइ छै ओतबा कमा के घर में देबे करै छै। दै छै कि नहि दै छै? हँ। हैं, हम घर में नौकरनी जकाँ खटै छी तऽ पटीदारी करतै? नहि, पटीदारी किया करतै भाय? पढ़ पढ़ि लिख लेलखिन तऽ ओहो काम करथिन ने। तीन से दिन पहिले से कहू। राखल छै गहूम, बीछ के धो के बना के रखने छियै मिल पर धरला। की कहै छै, हमरा लाज होइए। जा। हमरा लोग देखत गहूम ले जाय तऽ हमरा की कहत? अपनो काम करे में लाज लगै छै, से पहिले कहू ने, दोसर के दीदी, काम न मुँह करथिन? धोइ छै, न कुल्ला करै छै। सुत के उठतै आ बसिया तबसिया जे रहतै भरि दिन खा लेतै आ सुतल रहै छै हमरा पलंग पर। देखियौ, जाद मुँहो नहि धोइ छथिन के माय, बच्चा थोड़ी छथिन जे हुनका कोइ मुँह धोएतै। केहन पपिया छथिन आ से बुढ़बा पहिले के कहै कहू। छै तऽ की कहै छै, नहि कमाइ छै तऽ कोनो बात नहि छै, बड़का कोन कमाइ छै, हमही ने कमा के खुअबै छी। तऽ ई माथ पर बैसेनाइ भेलै कि नहि भेलै? तऽ बैसेनाइ नहि भेलै तऽ बढ़ेनाइ चढ़ेनाइ भेलनि। अरे ओहो कमेथिन, ओहो कम। बूढ़ा कते दिन ककरा अहाँके मने मंगला बौआ के खियेता कि ओकरा खियेता? कते दिन सोझे कहै छै खियेतै? उ से पहिले निकम्मा कहू। पेट में कछबी वाला कि भैया नहि कमाइ छै तऽ हमहूँ नहि कमेबै। जा। तऽ भैया के तऽ मौगी घर में कहै छै कोल्हू के बैल जकाँ खटै छौ तऽ खाइ छै। आँय? हँ। आ तोहर कोन मौगी खटै छौ? न तू बाहर से कमा के आनै छै, ने तोहर मौगी छौ जे घर अरे में करतौ। कमेतै खटेतै तऽ ओ अपन हुनर रहतै कि नहि, अपन पाइ कौड़ी रहतै कि नहि? काल्हि भने बियाह हेतै तऽ बुढ़बा बैसल रहतै सब दिन? बाल हेतै 102 बुढ़बे हेतै, माथ से पर पहिले दू चढ़ेने जान हेतै, छी। तीन जान हेतै तऽ के देखतै से बुढ़बे कहू माथ पर पहिले। चढ़ेने छी दीदी। आँय? हम तऽ कहै छियनि कि रास्ता पर भेटतै तऽ थूक धऽ दिहथिन। भेटतै तऽ हम तऽ कहबे करबै। हम तऽ नहि बुझने छलियै बात सब, किया तऽ कनिया एहि सब सब दिन घर में एक बेर ढोलो पिटाइ छी एहि चलते, ओकरा चलते। रे नीक कमाइ छै तऽ नीक जकाँ रहबो करबही ने। हँ। आँय? तऽ रहतै नहि? अरे जे कहतै से करतै ने। से आ गहूँम दऽ एतियै तऽ पीसा जे जैतै तब ने रोटी कही एक दिन खेतियै। गेली गहूम लेके तऽ से की देली पहिले हमर कहू। दोस्त महिम हमरा आँय? हंसे रे, गहूम लके जाइ छै ई मिल पर, केहन छै? जा। आँय? नौकर एहि लए छै। पहिले हँसतै। नौकर के बात की भेलै? अनकर काम अनको काज लोक देखै कऽ छी दै देखै छै। छियै। बुढ़बा अगर फैसला केलकै तऽ ठीके छी, कमतै निकम्मा तऽ ठीके छी, आ नहि कमतै छौड़ा, चार चेला रहतै, पड़ल खाइत रहतै, सुतल रहतै, तऽ हम भिन्न भऽ जेबै। ठीक कहै छी। भिन्न भऽ जेबै, 6 महीना नहि रहबै। फुटतै, अलग जे भऽ जेबै आ मनसा के बहरा भेज देबै। फुटतै, बुझलियै? कनिया जाइ छी, बुझलियै, हमरा काम छै अपने हिनू घर। अबै छै तऽ हर पालो लेनही अबै छै। देखियौ, केहन बात कहै अहाँ तऽ कए दिन अबै छियै से पहिले कहू। हमरा हम तऽ की जनबे कहै छै, करै छथिन, ओहो घर से एली हमरा हन, अहाँ टाइम तऽ नहि सेहो भेटै नहि छै। आबै छी। आयब हमरा घरे, बुझलियै? बौआ स्कूल से चलि एतै तऽ फेर के देखतै से कहू। सामान जुआन भऽ गेलै, कमाइ खटाइ के नामे नहि। हो, सुना सुना। की भेलो रे बगला? बगला के छोड़ा पोठियामे तोर भाइयोके समझलियौ, तोरो कहै छियौ, बियाह शादी भऽ गेलौ, बीबी भऽ गेलौ आ बाल बच्चा होतौ तऽ बैठ कऽ खाइ छौ कि काम धंधा नहि करहौ? तऽ तोरा की जाइ हो? तोरा की जाइ छौ? आँय? हे, बैठ के खाइ छी तऽ तोरा केला ओ, फटे हो? शर्म नाम के चीज ने जे तू दुनू भाय बैठ कऽ खाइ छौ, बूढ़ बाप कमाइ छौ। आ तऽ कमेते नहि तऽ कमाइतो की नहि। बाप कमेते, हम बैठ के अभी खेबै? दू गो छौ। हम बीबी सुन, इधर सुन। सुना। हमरा जे तू कहै छी तऽ हाँ। हमरा छोटका भाई के कथी लए नहि कहै छी? सुना ने, तऽ तो छोटको भाय तऽ अखन ओकरे समझा कऽ अबै छलियौ, कलुओ के ओ, बदलियौ। हमरा तऽ बौद्धि भऽ गेलै, हम नहियो कमेबै तऽ चलते, लेकिन ओ तऽ कुमार बार, ओकर बियाह केना होतै? आ बीबी बच्चा होतो तऽ बीवी बच्चा हेतै तऽ देखल जेतै जहिया देखल जेतै। बाप रे, एते तऽ चार के देह ले कऽ घुमै छै, काम धंधा के नामे ले ले। अरे बाबू हमर कमाई है ना। बाबू आँय? कते दिन बाबू के रात पर जब कते तक दिन? कमेते तब ए, तक जब आ बहू हमर घर में खटबे करे तऽ हम किया जेबै कमाय लए? बाप रे बाप, बाप खटै छै तऽ तू नहि कमाइ? हम किया कमेबै? बाप मर जेतै तऽ दुनू साँझ भऽ बेगर कमैलो ही चूल्ही में आँच लगबै छै। चूल्ही में आँच लग- आ उल्टा सीधा बात सब नहीं बदल कर, नैन गो के छा, नैन गो के रो। तऽ नान कऽ के तऽ कमाइ बच्चा अच्छा बच्चा के बुढ़वा बने के कोशिश नहीं कर। तोर भाइयो के समझलियो, तोरो कहछौ जे कमा खा। हम नहीं कमेबे, कथी करबी तू? बेटा, बूढ़ बाबू तोर अखनी 150 के रोज में खटै छौ। खटे दही। हाँ? खटते नहीं। जवान छौड़ा सब करका के घर में किया नहीं कहै बैठल रहै छी? छै। करका के किया नहीं कहै छी कमेते? करका के तऽ कहलियो, ओहो कहलकै जे हम काम धऽ लेबै। हाँ तऽ धरतै तब हम देख देखल जेतै, हम तब सोचबै। देखबै। बात करे है कोनो कतऽ से नीक चलि आयल। काम धऽ ला, नहि तऽ जिंदगी व्यर्थ भऽ ए जेतौ। तू ही हमर ठिका ले छी। ए, हम जिंदगी व्यर्थ होते, तोरे चलते हम बियाह केने छी की? ए, कमाइ तोरे चलते रहा बहू तऽ केने खैबे छी? कहाँ से? हमरा चलते कमेबै बियाह, तऽ तू हमरा हमर ठिका चलते रखने छै कि बियाह। तोहर हम ठिका रखने छी? बहू के भेज दो हमरा यहाँ, हम खियेबै। हाँ। हाँ। चिंता फिकिर से एकदम जुलूम से हेतै मन जे नहि कमेतै खटेतै पैसा। काका, अरे हिनके खोजै छथिन, गोर लगै छियनि। आ हमहूँ बुझा तऽ तोरे खोजै छलियै हँ। हमरा? कए दिनसँ मन बनेने छलियै जे कनि कनियाके ओहिठाम जेबै भेँट करै लए, लेकिन की कहबह, घरके जे हालत छै ने, हँ, ताहिसँ तऽ परेशान रहै छी। हँ, चलि जाइ छी काज पर, अबै छी 5 बजे, 6 बजे, कहियो 7 बजि जाइए। हँ, थाकल रहै छी, नहि होइ छलए, तऽ कहलियै कहियो छुट्टी लऽ कऽ भेँट करबै। कोन आइ काम छलनि, कहथुन ने। तोँ तऽ बुझिते छह जे हमरा दुइएटा बेटा छै। हँ। आ घरके स्थिति तोरासँ तऽ चोरायल नहि छह। नहि, सब जनै छै। बड़काके तऽ जेना तेना कऽ देलियै, कहलियै जे शादी बियाह कऽ देबै हँ तऽ छौड़ा जे छै से अपन कमेतै खटेतै, हँ, बाल बच्चा हेतै। आ बूढ़ भेलहुँ, कोन शरीरके ठीक छै। हूँ ओकरा तऽ कऽ देलियै, आब छोटकोके चाहै छियै जे कऽ कऽ जे छै ने, हँ, पार घाट उतरि जाय। तऽ कहलियै जे कतहु अगर नीक लड़की भेटै ने काम काज, तऽ एकरत्ती हमरा कहऽ ने। देखथुन काका, बियाह कोनो बड़का भारी बात नहि छै, बुझलखिन? आ बेटा जे छनि से नहि कमाइ छनि, नहि खटाइ छनि, नहि कुछो नहि, से पहिले कहू। आ ई जेठकिए पुतोहुके कते दिन कमा कऽ खिएथिन, से पहिले कहू। जाबे जिंदा रहथिन ताबे कि ने एगो सही बात हँ, सोचथुन हँ, अपना ओहो दिल बात पर। तऽ ठीके तऽ छै। तेनाहिते छोटको के आ पढ़लकन लिखलकन, हँ, हँ। काम धंधा करतन। हिनके घरे गेल छलियै, बुझलखिन? हँ। कनिया बहुत दिनसँ समाद भेजै छलै, तऽ गेलियै हन, गेलियै हन तऽ कनिया सभटा खिस्सा कहलक। आ नहि बेटा मुँह धोइ छनि, नहि कुछो नहि, आ एना खा लै छनि, पलङ्गड़ी पर सुतल रहै छनि। गहूँम दऽ अबै लए जे कहलकनि हँ, ताहि लए झगड़ा भेलनि। कहत ई केलासँ दिन गुजर बिततै आ बियाह दान हेतै? बियाह दान किया नहि हेतै? लेकिन संस्कार बदलतै तऽ बियाह किया नहि हेतै, से देखऽ पहिले देखऽ, कहू। बियाह भेलाके बाद जे छै ने, जखन जिम्मेदारी पड़ै छै ने, जिम्मेदारीके जुआ जे कान पर पड़ल, हँ। तऽ लोकके अपने आँखि खुजै छै, बुझलहक ने? बुझ देखथुन काका, जकरा नहि शुरुएसँ आँखि नहि खुजतै, ओकरा जिम्मेदारियो भेलासँ नहि आँखि खुजतै। ककरो बेटीके गारामे बान्हि देथिन आ ओ जे हकन लोरे कनतै बेटी, तऽ नीक लागतै, से पहिले कहू। तू तऽ हमरे नामे हम करा देबै तऽ हमरे नामे कनतै आ हिनके गरियेतन सब दिन जे बुढ़बा एहन अपंग बेटा छलै तऽ किया हमरा बियाह करा देलक, से पहिले कहू। हिनको गरियेतन कि नहि नहि, गरियेतन? बात तऽ ठीक आँय? छै, हँ। झूठ बात तऽ नहि कहै छियै? हँ, लेकिन हमर छोटका होन नहि छै। हँ, ओकरा ईर्खा लागल छै आ कि बड़का भैया काज करतै तब हम करब। लेकिन बियाह कऽ देबै ने तऽ ओ काज करतै कनिया ई बात के एकदम हमरा सुनौथ, हमरा भरोसा है सुनौथ ई जे हुनकर दिमाग छै जे बड़का भैया काम करतै तखने हम काम करब तऽ हुनका गलत फेमस छै ई चीज से पहिले कहत लोक अपन काम धंधा अपने करै छै कि बड़का भैया कमेतै या नहि कमेतै बड़का भैया देतै खाय लए लऽ कऽ से से पहिले तऽ कहत नहि से तऽ नहि आँय? देतै कहै छै बाटल भाई पड़ोसिया दाखी हँ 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 हैं? आ देखऽ कए कनिया दिन तकतै बड़का भैया हमर पुतोह के बड्ड गलती छै हँ की करै छनि ओ पुतोहु? पक्ष लैत रहै छै हमेशा अपना घरवला के हँ। हँ घरवला काज कतहु जे करतै तऽ ओकरे देखा देखी छोटको करतै ने बड़का करतै तऽ हँ। आइ बड़का जे नहि करै छै ओकरे ईर्खा पर ई नहि करै छै तऽ नहि करै छै तऽ सुनौथ दुनूके बैठा कऽ अलगसँ समझावथुन जे बौआ रौ हम कते दिन जीबौ आ कते दिन हमरा पर कमा कऽ खेबै से पहिले कह हम आइ अनै छियौ आइ जिन्दा छियौ तऽ कमा कऽ खिया दै छियौ आ काल्हि भने जे हम मरि जेबौ तऽ मंगला भीखो कोइ देतौ से पहिले कहू ओ तऽ हम समझेबे करबै आँय? लेकिन तू कनि एकटा लड़की तऽ देखा। लड़की हम तखने देखबनि जे बेटाके देखबनि जे सुधरि गेलै तब हम बियाह करा देबनि बुझलखिन आ जब बेटा नहि ई कोन सुधरतै शर्त तों रखने तऽ जाइ केना छह नहि शर्त कनियाँ? रखबै तऽ ककरो आँय? से ककरो बेटी हकन लोरे कनतै हिनका दुरारि पर आबि कऽ हमरा गरियात से हम गारि नहि कका सुनब बुझलखिन आइ हमरे दुख तऽ कोइ बियाह करा देलक दुख तकलीफ हमरा हैत तऽ हम अगुआके गरियेबै नहि होइ छै अपना नसीबसँ सभटा लोकके बुझलखिन अच्छा, जा। जाइ छी काका बुझल जा, जा, काम जा। छै दूरा पर राखल रहै छै से अंगना में उठा के हाँ, दऽ भौजी दै छी, छी। बाद जे से जे खाय ला कनि दिअ तऽ खाय ला हाँ कनि काम है जेबै जल्दी कमा के एलियै या कमा के ड्यूटी पर गहूम से दऽ के एलियै। एलियै हन कि आर कथी कहलियै ना ने तऽ हिसाब लए। गहूम मिल पर जे दऽ एलियै या तऽ हाँ। बाप बहुत बड़का पहाड़ तोड़ के एलियै या तऽ अहाँके वएह काम छल ने हाँ? आओर की काम करू खाना नहि बनल छी एखन अरे बा किया नहीं बनल है आ खाना? बनले छै तऽ पहिने अहाँके दऽ दी पहिने बाबू खतै भैया खात कि अहींके दऽ दी खाना बनल है तऽ कोई खा सके हमरा दिया एहन नहि होइ छै घरमे से निकलू जा भर दिन खाली खाए खाए करतौ तऽ खेबै पेटमे नहि कछबी खेबै भेल जाइ नहि छै। खाली अहे बना बना के खेबै हमरो ना, घरे के अहे के कमा के दै छी ने कमा के दै छी के कमा के दे है हाँ? नहा दै छी बड़के कमा के। कहाँ कमाए है बड़के कहाँ कमाइ छै? हम बाबू हम कमाए है तऽ हमहूँ खेबै बड़को खेतै हाँ? सब खेतै अहूँ खेबै तऽ सबके हिस्सा एके रंग है खाय ज्यादा हमरा लै लग छियै। बकचेटी नहीं करल करू बुझल कि नहीं भौजा जी फेर तो कहि दै भौजा जी छी। से करहु देर छी तऽ देर जकाँ रहू कथी नहि तऽ देर जकाँ चप्पल रहू? से मुँह रंग देब अहाँ चप्पल से बुझली? रंगबै तऽ हम नहि रंगब हमर मुँह रंगबै तू हाँ। हमर मुँह रंगबै रे? हाँ। हमर रंगबै किया नहि रंगब? हाँ? हमरा चप्पल से मुंह रंग आ आबे दही मनसा के घर में तांडव कऽ देबू आइ। कथी कऽ लेतै बाबू आबे एतै तऽ हम कहि देबै तू सब हमरा बात। चप्पल से मारबे तऽ किया नहि मारब? हाँ? तोरा पेट में कछबी कऽ दियौ कऽ के तोरे ला भात पसा के हे देने फेर छियौ। कछबे छू के बात हाँ? नहीं करू बुझलियै कि नहीं तो हमरा तो फेर का दै छियौ ठोठ में हाथ लगबो बैंक जकाँ कोकिया वाला लगबो से आ कहि दै हमरो छियौ। ठोठ में हाथ लग रहे तऽ कोनो टाइम नहि बिसरि लगतै जेबू बुझलियै कि कि नहीं सरदार के जन्म छै तू सारा धुआरे केहन अहाँके माय बाप छल से अहाँके हियाँ फेर पठेलक माय हँ? बाप पर गेलै केहन माय बाप गेलै? मरलावा के उखेड़ के हगऽ लगबो चीरा पर ओकरा उखेड़ बुझलै लेतै। सारा धुआरे ज्यादा नहीं देबो खाला की करबे रे किया नहीं देबै खाय लए मतारी बाप के नाम लेला त हम चूल्हे में लगा देबो महारानी के डोला में धऽ देबो हम किया नहीं सारा मार धुआ के अहाँके माय अहों से नट्टी अहाँके माय होत हां से तोरा अहाँ से मतारी से नट्टी। कम में नट्टी तोरा हमरा मतारी से कम मतारी में से नट्टी कह नट्टी। देलियो हमरा मतारी पर भौजाई पर नहीं किया नहीं जाइए जेतै किया नहीं जेतै नहीं जाइए मतारी भौजाई पर तऽ खाय लए लाउ बुझले खा ले खा ले खा ले तरुआ नहीं तोड़ देबै? दै छै झुरगर से नहीं खाय लए देबै खाय ला दै छिन हिनका ठीक है मतारी बन के देखियौ गाड़ी आइ पर साँझ में लाता- तांडवे होत। हम्म, हाँ, करना देखाबै तांडव राम तऽ चाहबे करै छी तांडव हो के हमर चार गो चूल्हा चार जगह होय हमरा झकबै छै गाँव में निरोगीपन लगा हो बूढ़ा कहाँ जाइ छै की हाल चाल बुआ हाल चाल के गोली मार हाल चाल के गोली मारी बाल बच्चा के केहन संस्कार देल हो बाल बच्चा के हाँ की भेलो रे हैं आँय? बियाह कऽ देल हो बेटा बेटी हो तो कमाए के हाले नहि जनै छौ छड़ा तऽ नहि कमाइ छै तऽ एहिमे हम की करबै अपने भोगतै हैं? हैं तऽ बुढ़ारी में काम कैसा से नीक लगै छौ आ तऽ की करबै जाबे की करबै? जाबे शरीरमे कुबत छै ताबे तऽ लोक कमेबे तऽ करतै कते ने। दिन 5 नहि 10 साल ओकर बाद ओकर बाद के करतौ अपने हाँ? अपने जिम्मेदारी बुझतै तऽ तऽ करतै अखनी से काम धंधा लेब ने अखनी से हमरा टहल टिकोला करत छियै टहलो टिकोला करल खाइयो आ भैंसी ना तऽ हें हें करैत रहै ऐ तोरा ई सब बात के कहलको अरे हम तऽ तोरा कलुओ के समझलियो आ मंगलो के समझलियो हो तू तऽ ओहने बाप छौ से छोड़ दे तोरा पैर में बान्ह कऽ आ सोटिया से ऊपर से लिया दाग दे तोरा नहीं कमातो तऽ खाइ नहीं देता अरे जहिया बाप भेबी ना हाँ। तब बुझ समझ में एतौ तऽ दिन हाँ। के बाद बैठा कऽ बौआ नूना करैत रही आ खिबैत रही हो करैत रही हम्म। अखने से नहीं कहथिन हरे तू काम कर जो कमा के लाग हम बैठ कऽ है, घर तऽ हम चलब। नहि कहै छियै हम नहि कहै। है बड़का नहि काज करै छलै लोक सब कहलक जे बियाह कऽ दहक हँ बियाह कऽ देलाके बाद लोक सुधरि जाइ छै भऽ सकै छै काज नहि करै छ जे मौगी नहि हैं? कऽ तऽ देलक तोहर बात नहि मानै छै तऽ पंचायत बैठा हो हैं? न तो कनिया के भेजा दो आ दुनू के घर से निकाल। तोरा बेटा के देख ले गाँव के सब बच्चा कहते हम नहीं कमाबै, बाप माय के कहते छियो, बुझला हो? आ जिंदगी भर ईटा बालू ढोइत रहिया, सब केस उड़ जतो चानी पर के। उड़ले अछि की? उड़ले अछि। उड़ले अछि। आहो कते ताकत हो, एक फैट में तो तू 3 कोसल लग गिरबा हो, आ ताहिमे तू कमा के खिबा छो। हैं? तोरा बेटा के सोचबा के चाही जखनी दुनू बेटा तोर कमाई तोरा, तू गार्जियन भऽ कऽ घर चला तोरा, तोर पुतोह घर के काम करतो, कते सुंदर तोरा के जीवन बीत तोरा हो। हैं? रे बौआ, हमरा तऽ तोरा देख कऽ तोहर गप सुनि कऽ जे छै ने, हमरा लगैया जे तो ऊपरे से बुद्धि लऽ कऽ आयल तऽ छी। ऊपरे से आँय? बुद्धि ले कहलियै तब ओकर लिया में बुद्धि बाटा ओकरा दुनू के भेजा। कते सुंदर सोच, कते चिकन विचार तोहर छौ, हैं? जे एतबे उमर में कमाइतो छी तू। हाँ, आ तऽ कमेबै जिम्मेदारी नहि तऽ। बुझै हाँ, छी। तऽ हम बापे माय के आशा पर जीबू, हैं? आ बाप माय टिंगा बिदोर के चलि जेतै तऽ भूखे रहब। बाप रे बाप। छौड़ा के भेटल छलौ? दुनू के कहलियो, कलुओ के मंगलो के कहलियै काम करहो, नहि तऽ की कहलकौ? कहलकै काम पकड़बै, लेकिन ओकरा प्रशासन करो, गाँव समाज के जुटाओ आदमी के, आ दुनू बेटा प्रशासन करत। रे बाबूजी, अरे बाबू, बाप रे बाप। हाँ। होइया जे हम हमरा जे घर में तोरा सन बेटा के सुनऽ जन्म ने, लैके चाही। हम जे अगर तोरा बेटा रहतियो रह तऽ तरहत्थी पर लेके पूरा गाँव में नचतियो। तोरा बेटा आर केहन कोरी ग, जब तोरा बुढ़ारी में खटबै छौ, अपने सब घर में बैठ कऽ खाइ छौ। अच्छा ठीक छै, हम चारिटा समाजो के कहै हाँ, छी, आ ओकरा कहुना प्रशासन छौड़ा करत। कमाए। हाँ, कमाए। बुझलही ने? ठीक छै, जा। चाची कहने छलखिन आबै लए, नहि गेलियै हम। झगड़ा होते कहथिन जे रहतै। नहि एला अभी तक। यौ यौ। की भेल? ऑलरेडी हमरा मूड खराब घरे से, की भेल? कथी के मूड खराब हो गेलै? अरे मूड खराब किया नहीं होते? देखियो हमर भौजाई जे है, हाँ, भिनसर खा के सुतलियै हन, तब कहलकन गेहूं दऽ अइयो। अच्छा। गेहूँमो हम दऽ एलियै हन, बुझलियै? हाँ। आ तब एलियै हन, कहलियै खाय ला दिअ, कहीं नहीं खाय ला बनल। आ ओहि ला हमरा दादा पुरखा तब उकटि देलक हन, हमहूँ नहीं छोड़लियै, हमहूँ उकटि देलियै, बुझलियै? हरदम कहैत रहत निकम्मा है, एना है, ओना है। बताओ, बड़का कमेबे नहीं करता, हम किया कमैये? एगो चीज सुनू बौआ, बड़का नहीं कमाई छै तऽ बड़का कमेतै अपना ले, आ अहाँ कमायब अपना ले। अरे- कमेबै कि नहि कमेबै से पहिले कहू। अपना ला कमे तऽ हम अपना ला भाई कमेबै तऽ ओहो खेतै, बैठ के ओहो खेतै, हमर बुढ़वा जे बाप ओहो खेतै। अरे बुढ़वा बाप छै तऽ बुढ़वा आते दिन कमा कऽ खियेलक से बड़ नीक, आ बुढ़वा के कमा कऽ आब बुढ़ापा उमर भेलै तऽ लोक वृक्ष किया रोपै छै, गाछ लोक किया रोपै छै जे बुढ़ापा उमर आयत तऽ छाहरि मे रहब। आँय? तऽ इएह बात हमरा बाबू के किया नहि कहै छै से से पहिले समझेतै कहू। ओकरा। आँय? आ हमर बड़का भाई जे है ओ ककरो बात समझे वाला नहीं है, बाबू बुझलियै? भेंट भेल छलथि, बुझलियै? हाँ। तऽ बाबू की कहै छै, कहलथि हँ बियाह दान लए, बियाह दान जे हम करा देब, नहि अहाँ कमाइ छियै, नहि खटाइ छियै, नहि कुछो नहि। देखियौ भौजी, कमेबे कमेबे हम। हाँ। काम भए काल्हि परसू कहलकै हन तऽ हाँ। जेबे करे लए, बुझलियै? सुनू, काल्हि परसू अहाँ काम करै लए, इहो सुनै छी जे कहाँ दिन अहाँ सुति कऽ उठै छियै आ मुँहो कान नहि धोइ छियै, से अखनो बास मारैया मुँह, हैं? आ मुँह नहि धोइ छियै आ खा लै छियै आ भरि दिन ओकरा पलङ्गरी पर सुतल रहै छियै, ओहि केने से दिन गुजर बीतत? अहाँ बच्चा तऽ नहि छियै, छठिहार तऽ अहाँके नहि भेलै से ओ तऽ कहू बात पहिले, बुझै आँय? छी। जवान भेलियै ने आब ज्यादा यौ? खा लै छै ने तऽ अलसा जाइ छै। आउ ने आब कम से खेबै, आब अरे काम सुनू करबै। ने, ज्यादा खायके ने पेट में जतेक अटते ओते आदमी खेतै, खाय ला नहि मना छै, लेकिन मुँह कान धो कऽ खाउ, बुझलियै? तऽ के संस्कारी कहलक मुँह बनू। कान नहि धुए है ये? के कहतै? अहाँके भौजिये ए कहलक उ तऽ झूठ फूस कहत रहे। जे मुँह कान मुँहो बिना नहि मुँह कान धोइ छै। धुने हम कोनो बच्चा छी? आ एनाहिते करिकबा खा लै छै, अखनो मुँह अहाँके झूठ नहि बाजल आबियो। ए बास उ तऽ अखन मारैए। अथी खेलियै, सुपारी खेलियै, तें मुँह गमके है। सुपारी खेलियै हन तऽ अहाँ जे यदि नीक बनबै तखन ने अहाँके कतहु की कहै छै कोइ बियाह दान करा देत, आ नीक नहि काम बनबै देखियौ, तऽ के काम हम करा खोजिए देत? रहल छियै, काम मिलतै। आब कहलकै हन, आब देखियौ काम करै छियै, तकर बाद बताबै छी। जब हम कमेबै ने तऽ आब रुआब से कहबै खाय लए लाउ। हँ तऽ वएह ने। हाँ। देखियौ, कमा कऽ देबै आ रुआब से जे मांगबै तऽ ओकर इज्जत, आ नहि कमेबै लात जूता खा माने खा कऽ खेबै तऽ ओ नीक लागत से पहिले कहू। आ वएह देखियौ, आब कमाय लए जेबै, इहोमे नहि कहब कि दुइये छियै 4 दिन करै छियै काम आ भागि आबै छियै। काम नहि नीक मिले तें ओना भागि आबै दू छियै। चारि दिन सुनू, 2-4 दिन जे काज करबै आ भागि भागि कऽ एबै तऽ कामो नहि केओ देत। आ जे एक जगह प्रतिष्ठा बनेबै, एक जगह काज करबै, चाहे कोनो काज हो, तऽ ओतऽ मान प्रतिष्ठा सबटा रहत, बुझलियै? आ कामो मिलत, से कहू। अच्छा ठीक है, करबै। बीत भरि के छौड़ा हमरा सिखाबै, हमरा पढ़ाबै, बाप रे बाप, जेना बुझाय पूरा गाँव के ठीका रखने। कहाँ गेलियै? की बात चलि चंदैली कऽ के बेइज्जत करबैलियै ना, झोंटा नहि धैलक, हमर सब करम कऽ देलक उ। जाय ना किया बाजै छी कथी के झोटा नहीं धलक सारा दुआनी पुत्रिया हमारानी जीवाला हमरा सब करम कर हमरा मातारी के गाड़ी पढ़त उ हमरा बहिन के गाड़ी पढ़ल भौजाई के गाड़ी पढ़त मतारी के गाड़ी पड़लक हन की की ले कले हमर ठोर धरे जाय चलाबू बुझही बुझही ई सार के कोती ला शर्म होय है हैं जब हो जाए मैं दाखिल होय तकरा ठोर पकड़ते मैं दादी के गाड़ी देते घिना देलक गेल घिना कता देलक गेल कता गेल गेल कता चूल्ही में लागल होतै कतौ हम की जाने गेलियै मरखी वाला आइ फैसला नहीं भेल तो हम फांसी पर नहीं लटक गेलियै मनसा तो तू बुझ रखी आइ आइ होय के चाही फैसला आइ बहुत फैसला भेल रहतौ आदमी तब ना बहुत भेल अलै आ कहै छै हमरा खाय ला दियौ ने हमरा खाय ला दियौ ने आँय हम गेल हलियै मिल पर गहूँम दऽ तऽ पहाड़ तोड़ के अलैया पहाड़ तोड़ के हमरा कहिए तोहर मतारी नंगचीनी तोहर भौजाई नंगचीनी बुझियौ। आँय हमर मतारी भौजाई नंगचीनी हम की छी ई उड़हन सबटा खाइ पर छी। बुढ़वा के चढ़ायल बढ़ायल है सबटा बुढ़वा के बुढ़वा मारते तऽ पिलुआ फड़ते नेंगरुआ पिलुआ घाव घोस होते हँ, देखिए हँ। नेंगरुआ पिलुआ सबटा फड़तै। बुढ़बे करबै छौ ना हँ, तऽ आओर के? ओढ़ जकाँ दुनू टा बैसल रह बुझली ना आ जे करो से बुढ़वा करो है बुढ़बे ने काल छौ तोरा सबके बेटा के लेल। सिखबै छ तब ना हमर बहू के ठोट धर लाले हो अच्छा। हाँ? तोर बेटा ठोट किया देलका हमर बहू के हो? जरूर किछ के नहीं हेतौ कुछो कहलकै हैं? दूटा बाते कहलकै बड़ हिनका भौजाई मोछ पर हाथ देलियै ना से ओकरा देखल नहीं गेलैया आब के सुनबे आब एहिना करब हाँ, एहने तऽ एहने मोछ पर ससुर के हगले पुतोह करबह ने मोछ पर हगि दै छै, जक- चाइन पर ए, घाइन कऽ दै छै। जकर बेटे एहने ना लायक एहने। रहतै तकर कन्या हाँ। तऽ कहबे बाप रे, करतै ई तऽ नालायक भऽ गेलै हैं? एगो जे करियकवा के जनमैले छै से तऽ बड़ा नीक छौ आ हम सठवार ओकरो लायक नहि हैं? कहै छियै तों ओकर दोस्त दहक ऊ तोरा देता बहुत खाक भऽ गेल। शरीर जेहन एहन धिया पुता जनमायब सुन ना। निकम्मा पेट में कछबी वाला तोहर घर वाला निकम्मा छ तऽ हम नहि हैं? खटै छियौ रे सारा दुआ बोहक पोता कतऽ हम जाइ नहि छह खटै खटै छियौ लए? हैं? कतऽ? तोरा के जे पेट में कछबी हैं? दै छियौ जाना तोरा पेट हमरा में कछबी चल दै छियौ। हमरा संगे भट्ठा पर काज कर भाटा पर तोरा बाप के नौकर छियौ घर में कदबू बनल कदबू सारा दुआ बाप के हैं? नौकर बात खत्म कर बात केना खत्म हमरा मतारी के गाड़ी पर लहुआ तोरा हमरा- मतारी के चीरा पर जाके हगबा कथी भेलै? की तोरा भेलै? बाप के चीरा पर मुंह में देखा, हगबा तू तोरा अपना सात बाप के पुरखा के थोड़े मुंह में हगना। हगबा हैं? तोरा सात पुरखा के है, ऊपर हाँ, हगबा अरे ना, ज्यादा ए, बजबै नहि। अंगुरी हट, देखा छै, अंगुरी देखा हट, छै। अंगुरी अरे, हट। अरे, खाइ ला मने, गर्दन धरे वाला तू के हमरा बहू के तोर my हो हां कि तोर बहू हो कमायल खा हम ला दिया। तू गर्दन धरे वाला के हमरा मरल my के गाड़ी देलकै हन बाप के गाड़ी तू देलकै हमरा के दीदी के देबे तो हमरा के मुंह में हगबे करबा तू हमरा दीदी के कहबे तो कमा हमरा के के देबो मुंह में हम हगबे यहाँ गाड़ी करबा। देलकै, तो ना। तो, बहुत भऽ गेला बहुत भऽ गेला आब हम एक जगह नहीं रह सकै छी बंटवारा कर हां बस बंटवारा कर कर बंटवारा। हां बंटवारा जा कर बट आ बटवारे टा छौ हाँ। भिन्न होके रह बेटा के इएह मोने छलै तोहर हाँ, सब होई के बटबारे चाही। होय बटबारे होई के होय चाही तोरा एक देखे, तोरा रति के बौगला छै आय जकरा ओते समझ छै आय आ थुकि देलकौ आय मुँह में का थुकि देलकौ हमरा कान में कथी ला का थुकि थूकले देलकौ होतै एकरा हमरा हमरा किया थूकत? तै बुढ़बा हम तऽ कामो सेटिंग कऽ के एलियै हन काल्हि परसू अरे से हम कामो ओते नहीं करबै जानी बंटवारा कर कर न बंटवारा कर हम ओते नहीं जानै छी हां अखन कथी लगबै छै भगले भगले कथी अखन कथी लग अखन कथी ला नहीं लगे मुँह झाड़ू से बुढ़बा के ए, ऐ तीन चाइन जगह लगा ना, पर पहिने। कथी का तीन जगह किया कथी का तीन जगह दू भाई तू भेली आ हमर हिस्सा तोहर कतऽ कथी के ए हिस्सा किया नहि होतै तीन टोकरी लगा दिए एकरा। सारा के हिस्सा ली है हाँ। पीरी जे बनतौ तकरो हिस्सा ली है रे मुँह तो होइए तो चांदी हे? पर फोड़ दीती फेर चांदी ज्यादा पर तोरा गाली ने फोड़ अथी दी। करे तोरा ला एहन ससुर के चैन पर गजी घाइन कऽ दै छिलो बुझले जहिया हमरा उमर में जब हक रहतै ना नगरुआ तोरा जकाँ बेईमान नहीं रहबै बेईमान तोरा नहीं जकाँ बेईमान नहीं रहबै नेत में है खोट। नेत में पिलुआ आदमी के खोट हक, बुझलक जब नहि? तोरा जकाँ बेईमान हमर सैह हम होबै तऽ हमरो एहने दशा हाँ। होतै। तीन ठाम टुकड़ा लगतौ तीन ठाम जिंदगी में ना दू ठाम हाँ, हमर हिस्सा तू जे हमर रहतौ दियाद ना। तू हमर दियाद हाँ। तू हमर भाई हाँ। अच्छा। ये तीन टोकरी लगतै ओ बाप से ना मुँह लगा छौ अथी शरम नहि होय तोरा लाज लगै छौ ई नहि बजै छै ओ शरम नहि होय ई बजबा रहल छै हैं? सब अपने से हेल बढ़ेल मौलावा नहीं बाते तऽ मौगी छोड़ देतौ तोरा तोरा के ना चाहे है ना बुढ़बा हमरा की चढ़ेले ई बेटा समझा के बदला बिगाड़ ओकरा रहल हो। समझावा ए ओकरा औरी ने देखो औरी तोर के फेर पिछुआ कह के देली। घुसेर देबौ सारा धुआ जा। छोड़ दै छी सब आइ के बाद लखा बेटा के लके रह अपन बियाह शादी करा मरा कटा हमरा हाँ। सबसे कोई टेंशन आ यह भोग नहि हेतौ कहलियै ने इएह भोग नौबत नहि हेतौ। हेतौ। आता पानी रे बा तोरा भोग नहीं हतौ रे नी चल जाबे नी उताने खुरी महारानी के डोला में चल हाँ, जाबे कहि चल देबै, सड़क में साफ चप्पा हो पड़ जाओ, जाबे रे, सड़क में चप्पा पड़ जाबे शांत उताने हो खुरी जाओ, चल जाबे अच्छा, आज भिने जीवन भिना गेलै में तऽ बियाह गाली नहीं गलौज होतौ नहि करू, आज बुझलियै जीवन में बियाह नहीं होतौ अहिना धधक के चलि जेबै चल जाबे तू अहिना धधक धधक के चलि चल जेबै जाबे चुल्ही हाँ, में चल जाबे, चलि जेतौ। छोड़ दियौ रे ओ धधक के चलि जेबै शांत रह सारा धुआ बोहक पोता बुढ़वा हाँ, बेईमान तोहर बाप बोंगा के पोता तोहर माय बोंगा के तबियत पोती खराब हो जेतौ ज्यादा नहि ने बजऽ मतारी पर गेल तऽ ये हाथ ससारा काट। लगबाउ आना। ससारा लगबाउ मतारी पर गेले तऽ अते दिन तऽ नहि ठूसै छै ठूसि देबौ आना आ देख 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 ऐ, देखी गई आई होइए जा होइए जा आई होइए जा देख गई आ कहै आइ छै तऽ पेट तोड़लियै ओ पखुरा तोड़ देबो आह छोड़ दै छियौ सब बुझै छै तो आ आ ना आ आ गेलियै तऽ कथी आ ना आ ना आ आ ना हे, छोड़ छोड़ ना केना अते हिम्मत तोरा मारता मारलियौ ने मारबौ देखिए ही रे बौआ जे जे हम जब करम बटवारा करै भऽ छै गेल ना तऽ हाँ। एही ठाम सबटा ई होइ बुढ़बा छै के हिस्सा हाँ, चाही। हाथ में लखवा मारि देतै ना अल्लाह अल्लाह करतै। तोरे मारतौ लकबा काते तोरे रे मारले रे कच्चा चक्कर नहीं पकड़ तोरे पेट में कचरी होता अभी कोरी तोरे फुटई। कजी बाबा सिर भकंदर होता कह दे तोरे भिन भिना भइए गेलै तऽ गाली हाँ, तऽ निकले जो- हम अपना आइता से हम अपना फर्की में से छी ये मीना चुपचाप काटल। तोरा रे चुप चुप रह। तोरा तोरा से तो नुआ खींचे तू हम खिचबै क्या ने बाऊ हमर तऽ खिचबा हाँ खींच खिचबा तू बो भेल स्त्री हिस्सा सब ले। दुख एक केहन करम केलकै जे तबियत बाऊ खराब छोड़ भऽ के जेतौ, चलि ज्यादा गेलै नहि बजौ। बुढ़िया टीवी धरि के चलि गेलै चलो। चलि गेलै। हिस्सा ले तऽ हिस्सा रे मोछ परता दै छै मोछ उखाड़ के कहै छै कमैनी कऽ देबौ चल दिया दही हमर हिस्सा।